बाप रे बाप सुनै छै ना छियै ना घरमे के हल्ला करै छै टीवी न देखै छै यौ छियै ना के छियै हां अरे तोर के आवाजो से न चिन्है छियै अहाँ छियै ये चाय लेलियै बाप रे बाप आब बुझा पड़ै छै जे आब ओहुना देखबै तऽ नहि बाप रे चिन्हबै बाप आबै छै तऽ ओतऽ गरजते आबै छी गज कनि भूख लगल यऽ लऽ ने कनि खाय लए बाप रे बाप अहाँके दाली दाल पसला पेट में हर बखत भूख लागले रहैया कोन कमाइ कए के आबै छियै खा के आँय? भूख नहि लगल छै एते भोर से काम कए के एलियै जहाँ तहाँ घुरि के एलियै तऽ भूख नहि लगलै बाप रे बाप पेट पेट कोना कोन कोन कमाए के आनै छी? की की कए के आबै छी अहाँ तऽ भरि दिना गाम में मोबाइल फिरैत रहै छियै ताश खेलैत रहै छियै दारू पियैत रहै छियै बाप रे बाप आँय? सुनू आ के जी, पेट- भेल यऽ तऽ पेट भरि कते फुला लेने छै एते टाका आइ काल्हि तऽ खाइए टाका बेर बैठल लेट बैठल गेलियै खाइ छै लऽ ने लऽ ने लऽ ने खाय कहै लए छै जे यऽ खाय लए किछो तऽ से बात करू आ नहि नहि छै खाइ लए कथी छियै हम मशीन छियै हर वक्त काम करैत रहबै एकरा क्या खाए के दह खाइ लए तऽ की कहै करी छै की जे। करियै हम तऽ की छै घरमे पहिले देखियौ तऽ की करबै हम मतलब घरमे नहि यऽ किछो कोन जेना दालि छै न तेल छै आँय तऽ लिअ ठीक छै कथी तऽ लगे क्या के देब अहाँ जे- एकटा हम नहाय लए जे जाइ छी से एकटा हमरा शैम्पू नहि यऽ देहके साबुन नहि यऽ आँय से कहू तऽ सिंगार पेटार के कुछो समय एते देखै छियै देखियौ केहन मौगी सब केहन रंग बिरंग के साड़ी पिन्है छै लिपस्टिक पाउडर लगबै छै एकटा लिपस्टिक जे लगेलियै से गाम वाली दीदी सब मांगि कऽ आइ लगेलियै यऽ हम से एकटा कुछो घर में नहि आनि सकै छै आ सोझे पेट पिटते आबै छै बाप रे बाप बड़ भूख लागल यऽ जेना अच्छा, कते ठीक ने छै, ठीक छै, कमाए कऽ सुनू। हमरा दै यऽ तऽ नहि कोनो बात है जे हमरा जाय पड़तै काठमांडू ये एते दुनिया दिगर नहि देखै छियै कते कमा कमा लोग बोझ भए गेलै लऽ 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 बैग लऽ आँय? जाइ छियै देश टिकट लए जाइ लेबै छै हम अखनी। विदेश जाइ छै मलेशिया जाइ छै लऽ कतार लऽ जाइ ओते हे छै ओते हल्ला नहि करू हम ही अहाँके गोर लगै छी हमरा बैग दिअ कने हम जाइ चुपचाप छी से चल जाइत रहू आइए भी अहाँ टिकट कटा लिअ आ चुपचाप विदेश अच्छा चलि लिअ लिअ ठीके छै लऽ बैग लऽ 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 जाउ। लिअ चलिए जाउ जाइ छी हम आइए कोनो बेसी गाड़ी के हमरा हर हर खटखट नहि करू हाँ ठीके छै लऽ बैग लऽ हमरा खाय लए मांगे छियै तोँ जाइ छियै नहि मांगे छियै तोँ जाइ हाँ छियै लिअ चल जाइते रहू कपड़ा से तपड़ा बुझि जाउ। कपड़ा तपड़ा धए देने छै सब ने चीज धए लेने छी ओहिमे अच्छा ठीके छै नहि कोनो बात आ घुरि के नहि आयब अखनी तुरंत टिकट कटा लिअ सिटी लाइन धए लिअ तऽ ठीके छै हम जे जाइ छियै ने कोन हमरा तऽ आब कपार अहाँके में सब बैठ किछु गेल पूरा भए हर जायत। बखत हर खट हर हर खट खट बाप रे बा हे भगवान हमरा कोन भाग खराब रे भगवान कोन जन्म में जन्म देने रह जेकरा सनक घरवाला मरियो न चाहे छै मरियो न चाहे छै एहन घरवाला से बुझ मरि जेतै ने बुझबै जे हम विधवा भए गेलियै हमर धिया पुता अनाथ भए गेली बजर खसुआ टीक डहा कऽ ई से गप सप नहि भेलै मन हमर छटपट छटपट करै भौजी भौजी के बौआ ये ए बाप रे बाप जान के भैया तऽ हमरा लाठी ला के मतलब लाठी में तेल लगा के सुरबे नहि करै ये ये कोन मे लाइ जा सुनै छलियै अहीं के कमजोर दै पछुआर में रहियै कोनटा दऽ के सुनै छलियै आगे हम मैया सब सब बात सुनि लेलियै सुनबै ने एकटा गप कहू अच्छा तऽ लिअ बैठू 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 नहि से तऽ नहियो कहबै अहाँ तैयो हम बैठ जेबै अपन घर छै नहि बुझलियै अहाँके तऽ सब दिन अपना जकाँ मानै छियै ने हाँ से तऽ अपना आरके ए। गप मिलै छै अहाँ आबै छै केहन मन खुशी होइया केहन अपना आरके मन विचार मिलै छै नहि, नहि, बात भौजी, मिलै छै एकटा गप केहन नीक कहू तऽ। नीक बात कहै छियै अपनो अहाँ आरके एहि गाममे सौंसे टोलमे तऽ हमरा कएटा भौजाइ छै ने हाँ आँय? से तऽ लेकिन जाइ छियै ककरो लग नहि जाइ छियै। एकटा अहें भौजाइ एहन छियै जे अहें लग आबै छी आओर जाइ छियै हम ककरो लग नहि से तऽ नहि जाइ छियै आ तब भैया जे छै अहाँके टुक टुक बड़ा ताकैत रहै छै कखनी अहाँ एतियै जे एकटा मीठ मीठ गप कहितियै मन आत्मा जुड़ा जाइए खुशी भए जाइ छै नहि से तऽ बात सहिए कहलियै हमरो मन होइत रहै छै अहीँसँ जाकऽ कनि मनि गप सप करी आइ अहाँ कहै छलियै हमरा ई चप्पल नहि यऽ तऽ ई लिपस्टिक नहि यऽ आ एना यऽ ई यऽ ओ यऽ नहि यऽ ओकर टेंशन नहि लिअ अहाँ अहाँके हम टाटा कंपनीके लिपस्टिक आ बाटा कंपनीके चप्पल कीन कऽ लाबि देब अहाँ आहा, टेंशन बाप रे, नहि एहन लिअ नीक बात के कहत आत्मा जुड़ा गेल कोइ की कहबो कहब नहि एकटा करत। करम जरुआ हैं? जे छै हमर भौजी? बजर खसुआ से भौजी? की कहब गाम घर मे बौआयल फुरै छै आ दारू पियैत हैं? रहत आ आयत कोनो से हे ये भनसा भेल ये लऽ ने खाय लए पेट पिटते ये भौजी एकटा गप कहै छियनि सुनू हँ दुइटा कहू ने हैं, आइ 3-4 दिनसँ मन होइ छलै जाकऽ भौजीके कही लेकिन की करबै एकटा कुल भदर भैया जे छै ने हमर घर छोड़ि कऽ कतहु जेबे नहि करै छै न कमबैया न कुछो करैया जाइया ओहि चौक पर दारू पियैया ओहिठिन जाकऽ ताश खेलैया सएह देखियौ ने की करबै हम एकरा हे हमरा हे, भगवान भौजी। की कहब बड़ी नीक फिल्म लगल छै हॉल मन होइ छलै जाकऽ भौजी साचे ये? कोन फिल्म लागल छै? आरे बाप, बड़ी नीक फिल्म लगल छै चलू ने ए, अहूँके देखा चलू ने या हमरा कहियो ने लै करम जरुआ की कह की फिल्म लगल हैं? देखै लए लए जायत मन आ भौजी आ हे, की घुमबै लए हमरा लए जायत मन होइ छलै जे भौजीके संग कए कऽ आ तब जाय फिल्म देखै ए, चलू ने तऽ अपना से नहि यौ घरमे यौ कथी कुदुर फुसुर भए रहल छै ये अरे चलू। भैया गोर लगै छियै मर फेकना रे एक त जाय हमरा सुना ना कहै छै, तू तऽ बाते नहि बुझै हम कहै छलियै भौजी के हम नहि बैठब ओहिठिना तऽ बोलैयो नहीं एकटा बात कहत कथी कुदुर फुसरे छलै घर में? आयल छलियै कहलियै नीक बेजा दै छियै भैया नहि नीक बेजा नहि सुनलियै कोना गेलै नीक बेजा हम चलि जे तब आब छी घर में नीक बेजा। अच्छा आ तू रहबे कर छै तोरा घर के के कोन काम करै जाओ से तऽ बुझलियै लेकिन हम अखनी गेलियै तऽ भौजी फिल्म देख जेबै तऽ लिपस्टिक लागि दे तू कल जब भंगठै छ तऽ वासर लगबै ला हमरे सोर पारै से तऽ बुझलियै तऽ तू मिस्त्री लाइन के लोग छी तऽ कनि तू वासर लगा दै छी। आब इतना टाट टूट गेल रह तऽ उ भी खोइ के हमही लगलियै से तऽ बुझलियै। आ एक रति अंगना मे आबै छ तऽ तुरते शंका करऽ लगै जहिना तोहाँ करै छी आ तहिना ई गाम वाली करै छै। अहाँ कथी लग ओकरा बोलबै छियै ओकरा आबत छै? अये अहाँ तऽ जाइ छलियै विदेश टिकटो कटा लेम तऽ कहलियै चलि गेलै तऽ कोना से घुरि गाड़ी नहि भेटलै घुरि के चले रे निकल। अना सुना के हमहूँ कहै छलियै भौजी चलि गेल हेतै। झगड़ा कथी लए लड़ाइ करै छियै अहाँ आरू? एक एक कतऽ जा ना एक कतऽ ओन ओन नहि छै जगह ओन नहि छै कोना के झगड़ा करै छियै अहाँ? की भेलै कथी लए लड़ाइ मतलब दाढ़ी कनि कनि के पकल दै छै तकर तोरा की बुझाइ छै हम तोरा से 10 बरस के जेठ भाग नहि 25 बरस न भेलै यार। नहि सहिए बात छै तोहर तऽ मुँहे कहै छौ जे 40 बरस नहि भेल छौ तोरा। चल चल घर से निकल चल निकल जाइ छियै जाइ हमरा के करै छै जो जो अपन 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 कथी लए झगड़ा करै छियै कथी लए मारपीट करै छियै? आइ दिन से नहि आब हम अहाँके अंगना जाइ छी। निकल निकल ई देखै छियै पहिले कहै छलू मतलब जे हमरा देखै छै तऽ लाठी में तेल लगा के दौड़ै छै। जो जो निकलो लिअ लिअ। हाँ अहाँ अहाँ अखनी तखन से हम खाय लए मांगलू तऽ बड़ा अथी आ अखनी जे छै से चाय पीबै कि लेमन टी पीबै से भाना कहै छलियै। हाँ एकटा बात कहू तऽ ओ दियर छियै आ भौजाइ छियै तऽ नहि नीक बेजा गपशप करबै अहाँ शंका के करै छियै ना? शंका नहि करै छियै हम जाइ छियै तऽ ई लिपस्टिक फिपस्टिक हमरा कहबै से कोनो बात ना ओकरा कहै छियै तऽ ले ठीक छै हम जे छै से काल्हि भोरे गाड़ी पकड़बै चलि जेबै लिपस्टिक आ फर्नीचर अहाँ जे छै से लगबैत रहब बुझि गेलियै ने हमरा आब जे छै टेंशन नहि दिअ। ए जाउ नीक जकाँ कमायब आ पैसा जाइ छी पठायब जाइ छी लिअ जाउ।